एगो बात कहू बिजली? कहू ना। जेने हम अहाँ के हर दुख में साथ देली ने, ओनाहिते आइ अहाँ हमरा हर दुख में साथ दै छी। ई एहसान नहि हम कहियो नहि अहाँ के भूलब। एहिमे एहसान के कोन बात है यो पठिया? जेनाहिते अहाँ हमरा हर दुख सुख में साथ दै छियै, तेनाहिते हमहूँ अहाँके हर दुख सुख में ठाढ़ रहबै ने, तब ने भेलै। आ अपना दुनू कोइ मिल के नहि दुख के सामना करबै, तकलीफ के सामना नहि करबै तऽ के करतै? से बात तऽ अहाँ सहिए कहै छी बिजली। अच्छा ठीक है, ई बात सब छोड़ू, टेंशन से फ्री भऽ जाउ। खाना बनेने छै, चलू खाना खा ले, बुझलियै? जे जेना करऽ पड़तै ने सोचि लेबै। चलू होतै तऽ हम कल पर सब छाप गेल ने। आ होतै ओना से एक लोटा पानियो लऽ लेबै। होतै, हम खाना परसि दै छी। होतै। ये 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 कनी सुनू तऽ, बुझलियै अहाँ हमर पैसा बुराइए लेलियै, लेकिन घरवला के केला भीख मंगाबै छी अहाँ? हौ भगवान, हम अपन घरवला के चाहे भीख मंगाओ चाहे रोड पर उंघराओ, अहाँ के कोन मतलब है ये? पर जे अहाँ के दिक लगे है, केला ने घर में खियाबै छी, केला जे हमरा ला पैसा मांगे के लागी? आँय आ ये एना जे बजै छै अहाँ, हम गेली अहाँ ला पैसा मांगे ला, एनर्जी दू हमरा पैसा, हम भूखले मरै छी। जे गेल तकरा लात जूता खिया के नहि भगबै ले, आ हमरा केला सुनबै छियै? हम कहि दै छियै हमरा अहाँ रास्ता पेरा टोकू नहि। एते बड़का पाप कतऽ भऽ के रखब? आँय, जेहने बिजली भाभी के वएह दशा कऽ के घर से निकालि देने छियै, तेहने आब चाहै छी कि बम बमो भैया के निकालि दी, अकेले पूरा संपत्ति पर राज करी। आँय, ओ कहियो नहि अहाँ भोगि सकब, बुझलियै? अहाँ कहने ने हम भोगबै, अहाँ सब एहने डिरियाइत डिरियाइत अहीं आर मरि जायब, आ देखियौ हम केना ने भोगै छी। ए पापी औरत, दोसर के जे लात जूता मारै छै, कम से कम अपना घरो वाला के इज्जत करे के सीखू। आँय, एते बड़का पाप कतऽ धरब? मरब तऽ कथी नरको में अहाँके बास तऽ नहि होत ओहन दशा। अरे कोइ फुटा, हमरा नरक में बास हेतै कि नहि हेतै से तोरा केला एते फिकिर हो? हमर तोर मतार बड़ बढ़िया हौ, तोर बहिन बड़ बढ़िया हौ, से हमरा कहै छी? तू एना बात बुझऽ वाली नहि छी, तोरा चारि गोरा मिल के बेइज्जती बात करतो, दंड जुर्माना करतो ने, तब तू बुझबी। अरे कोन बंगहा पोता होतै, कोन लकड़ा वाला कोर फुटा हमरा ला उल्टे चपलिया के भगा देबै, जावे जैसे गांव वाला के गाड़ि दै छी ने। तऽ गांव वाला हमरा कथी कह लेतै? गांव वाला के हम बजर खसा देबै। भनसा तऽ हो गेल है, बाबी कोन डाँर पकड़ि लेले हो तहिया से हमरा केतनो दवाई बीरो कर छी ठीके न होइ छै, भूखो लागि गेल हब। कहाँ चलि गेली मौगी? घर में देखै छी ताला मरायल। रोटी ओ बाप, एकरो आब दोसरे ढंग के ताल माल भेल जाइ छै। अपना घरे एक बेर न रहे के नाम ले, ये कहाँ चलि जाइत रहिए? वही अंगना में जाके टीवी होती देखी। तो हम जानी छी एकरा एना कहलिए अगला महीना में हम दिवाली खत्म होए से पहले टीवी कीन देब, से बात न बुझा दौड़ दौड़ के ओहि मौगी घरे चलि जाइए टीवी देखे। ये फ्रूटी ओ बाबू बाबू, एक तो डाँरो दुखाइए हमरा। कैला एते बाप बाप टिरियाइ छियै, कथी भेलियै? कहाँ चलि जाइत रहै छी अहाँ? आइ कहाँ चलि गेल रहलियै? टोला दिस गेल छलियै, एक रति अंगना में नहि देखै छियै तऽ बाप बाप कैला टिरिया लगै छियै? कोन काम है ये? अच्छा कैला एते जोर से बजै छी? हम कहाँ कतौ कहलियै? जैबो करै छी घर से बहरा तऽ गेट सब खोलि के जाउ ने। भनसा हो गेल है, अपने बुझाया खा लेले छी, हम न खाउ, हमरा भूख न लगैया। भूख भूख जे करै छियै टाइम पर खाना बना के दू, काढ़ो के दू, मुँहो के खिया दू, नहि अपना से काटि के खायल। एगो बात कहू तऽ, यह संपत्ति सब न रहली अहाँ के नाम पर कैले, कते ख्याल रखैत रहली अहाँ हमर? जे छी से अहीं छी। ई बात जहिया से हम अहाँ के नाम पर जमीन अपन लिख देली तहिया से तऽ अहाँ के व्यवहारे चेंज हो गेल। हाँ तऽ जमीने दुआरे अहाँ के हम एते मानै छलियै, आब जे काम ले हम अहाँ के अगरबत्ती उतारै छलियै, काम भऽ गेलै हमरा, तऽ आब लात खाउ हमरा से। तोरो लेकिन हम न चिन्ह सकली, बुझले? गलती हो गेल हमरा से बाहर। हम की जाने गेली नागिन बनबे तू, तोरे चक्कर में न बिजली के लात मार के घर से बाहर निकाललिए। आय तू जे जे कहले से हम कहलियो, आब हमरा कोन बात के सजाय दै छै तू से कहता? रे कोर फुटा, तू कोन भूल भुलैया में भुलाइ छलही? हम एहने तोरा से शादी कर लियो, केहनो छियै तऽ तोरा से बेसी पढ़ल लिखल छियै, तोरा जाने हम शादी कर लियो कैला वएह धन दौलत लागी। आ तू जे बिजली के आनि लेती तऽ कहतियै जे हम लात जूता खैतियै घर में, आब हमरा लात सखो, आब अहाँ हमरा लात तर में रहू। देख लेली हम तोरो कते बुझलियै, छल कैले हमरा से। संपत्ति तोरा लेबे के रहौ तऽ हमरा कहिते खुशी से तोरा नाम पर लिख देती, बुझले? लेकिन तू हमरा से छल क के हमर संपत्ति ले ले, हमरा तू दासा करी छै, बुझले? ओइ में छल आ पल नै होय है। अहाँ के कहली त अहाँ अपने खुशी खुशी गेलियै साइन कर ली। न कोनो बात, चाभी दे हम जाइ छी खाय, हमरा भूख लागल हब। ओइ चक्का पर राख ले जाओ। चक्का पर धरी छै चाभी, कहि के न जाइ छै, तभी से खैले त रहती। कोइ फुटा नै कर। जेहने राजनीति रचि के तोरा घरवाली के लतिया के भगलियो घर से, तेहने तोरा भगेबो। आई घर में हम अकेले रहबै महारानी बनि के, बच्चा वाला खाय ला दै छै कहाँ। बाप रे बाप, रोड सब तऽ जमा बनि गेल है। एतबे दिना में एते विकास हो गेलै। अच्छा हो ठीक है, बढ़िया है, भन्ने रोड सब बनि गेलै। ई ओनरो है सकते पीच भऽ गेल। अरे तोरी में भगवान, पोठिया के हम सगठा खोज लेलियै लेकिन पोठिया कहीं नजर नहीं आवे। ई कहाँ चलि गेलै से नहि जानि। कतौ जाय के छलै त हमरा कहि के जाय के चाही न, झूठे के हमरा टेंशन होय है। ए भाभी छियै यो भाभी। हां की बात? आय भाभी देखली ग त एको बेर बजेबो नहि केली ग। केला हमरा सब पिताल छियै? अहाँ सनक गुंडा मवाली के बजा के कोन फायदा, टोक के कोन फायदा? कैले बजाउ हम अहाँ के, कैले टोकू? देखियो भाभी, आब ई बात सब भूलि जाओ। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, बुझलियै ने? आब हम ओहन आदमी नहि रहि गेलियै, आब हम बढ़िआँ आदमी बनि गेलियै। आ कहली के भाभी दुलारी के नहि देखै छी कतऽ है? यौ अहाँ केहन आदमी छियै ने से हम अच्छा से जानै छियै। अहाँ कहियो नहि सुधरि सकै छियै। अहाँ वएह व्यक्ति छियै ने जे हमर ननद के जीवन बर्बाद कऽ देलकै। आँय, अहाँ सन इंसान पर हम विश्वास करू आ टोकू? देखियो भाभी, आब ओ बात सब बिसरि जाउ, बुझलियै? पहिले तऽ हम छलियै, कसम कहै छी, आब ओ काम धन्धा हम छोड़ि देलियै, बुझलियै? आबो तऽ विश्वास करू। अहाँ पर विश्वास करके हम करू कथी? अहाँ से कोन लेना देना हमरा? देखियो भाभी, आब एहन अफसोस नहि लगाउ कि जे भऽ गेलै से भऽ गेलै। हम अहाँके कहै छी ने, आब ओहन हम इंसान नहि रहि गेलियै। ओ बात हम नहि बुझै छियै। एगो बात हम अहाँके कहि दै छी, कान खोलि कऽ सुनि लू। हमरा दुलारी बौआ से अहाँ दूरी बना कऽ रहू, बुझली कि नहि? ओकरा क्लोज आबै के कोशिश नहि करब, नहि तऽ हमरा से बुरा इंसान अहाँके कोइ नहि भेटत। हेतै भाभी, हम नहि जेबै दुलारी लग, लेकिन एकटा बात कहू तऽ ओ रहै कतऽ? ओकरा टोलामे नहि देखै छी। ठीक है, अहाँ ओते रिक्वेस्ट करै छी तऽ अहाँके कहि दै छी, हमर जे एगो सौतीन है फ्रूटी आ हमर घरवाला बम बम दुनू प्राणी मिल कऽ हमरा ननद के घर से बाहर कऽ देलकै। ओहो में तऽ बौक बताह बना के, बौक बना के? आये भाभी, ओ सब कथी केलकै ओकरा साथ से एना कऽ के ओकरा घर से बाहर निकालि देलकै? कथी नहि केलकै से पूछू। उ दुनू प्राणी मिल के नहि हमरा बारे में साजिश रचै छलै। इहे बात रहे दुलारी बौआ के था भऽ गेल तब उ सब सोचलकै बलू जे जाके बिजली के कहि देतै तऽ हमर सबटा पौल तऽ खुलि जेतै। ताहि लागी बिचारी के कोयला खिया के बौक बना देलकै ओ दुनू प्राणी मिल कऽ, और खाइयो पिए लए नहि दैत रहै, बड़ दुख तकलीफ दै छलै। तऽ बेचारी घर छोड़ि कऽ भागि गेलै, कतऽ गेलै से नहि जानि। आये भाभी, अहाँ केहन बात सुना देली ने, हमर दिमागे काम केना छोड़ि सही देलकै। बात कहै छी हम अहाँके। तऽ अहाँ सब खोजै लए नहि गेली ओ कतऽ है से? यो बौआ, हम कहाँ जैती ओकरा खोजऽ ला? हम तऽ एक अपने पागल बता छलियै, अपना होशमे हम थोड़ी छलियै जे हम ओकरा खोजऽ जेबै। हम दवाइ तवाइ खा के अखनी हम ठीक भेलियै, आब जाइ छी ओकरा देखबै की केना है। हे कथी करबै भौजी, केनाहितो के ओकरा खोजियौ, कैलाकि ओकरा बापो मतारि नहि, एकटा अनाथ है, बुझलियै? आ ई काम जे कऽ लेबै तऽ बुझू कि सबसँ बड़का पुण्यके काम केली। से तऽ करबे करबै, केहनो है तऽ ओ हमर ननद है ने, ओकर कैल हम साथ छोड़ि देबै, ओकर साथ हम देबै। होत बात, जाउ अहाँ। होत लू तऽ। ई तो दुलारी बुझा रहल है, हमर भेगनी है। हमर भेगनी रही तो हमरा तो टोकते, अब दुलारी है कि दोसर आदमी है ना, एना करी भऽ सके कहीं हमरा नहीं देखने हुए, एक बार देखे छियै सही से वह है कि दोसर आदमी है। दुलारी हाँ? एम्हर तू असगरे कतऽ जा रहल छी गे? कथी कतऽ? कथी ए ए बोलै छी? तोरा आवाज के कथी भेलो? नीक से बाज ना। कतऽ जाइ छी? हैं भगनी तू बाजि नहि सकै छी? कथी भेलो बुआ गै? बुआ केला कोन छ? कथी भेलै एकरा हो भगवान? केला कोन छी बुआ गै? कम से कम बाज ना। की भेलो बुआ? कथी तोरा घर से लात मार के भगा देलको? के भगलको? ओकर नाम कहता तू हमरा? के उ? ए भैया तो है हमर भगिनी के उ सब एहन दशा केने है, हम छोड़बै नहीं, हम बाप से तो भेंट करा देबै। बुआ गे बैठ, पहले चल घरे, पहले तू खाना पीना खो, आ तकर बाद हम ओकरा सबके देखबै छियै। बापक बियाह पितिया सगाई हम सबके देखा देबै। तोहर बापे रहो पागल जे धन संपत्ति एकरा सबके पहिले लिख देलकै, आ हम सब रोकने रही तऽ हमरा सबके बात नहि मानने रहो। बड़ी टेंशन भऽ गेल आब। के फोन केलकै? पोठिया दोस्त केला फोन केलकै। हेलो हाँ दोस्त, घरे चलि गेलियै। अभी बिजली भाभीके नहि कहलियै अहाँ घरे जाइ छी से बात? अच्छा ठीक है ठीक है दोस्त, लू तऽ लू, हम बता दै छियै ना, अहाँ टेंशन नहि लू ना। ठीक है ठीक है, अहाँ घर देखियौ ना, हम बता दै छियै, नहि कोनो बात अइ। अच्छा होते होते, लू तऽ लू, राखू। बिजली भौजी, ये बिजली भौजी, ये बिजली भौजी। हाँ के छियै? हम छी इनरजीत, कनी बाहर आउ ना। इनरजीत बौआ? हाँ लो ना बैसू ना। कथी करै छली भौजी घर में? कुछो नहीं, घर के झोल मकरा सब झाड़े छलिए। कहू ना की बात? कहलिए पोठिया छाल के भौजी हमरा में फोन केने। पोठिया छाल फोन केने? ओ करफुटा के हम कभी से खोजे छलिए लेकिन नहीं भेटले। आ कहला कहाँ है? हाँ ये भौजी कहला, उ तो अपन घर चलि गेल है। देखियो तो बौआ, ओकरा घरे जाय के छलै त हमरा कहि के जाय के चाही ना, आ हम झूठे के परेशान होय छलिए, कहाँ कहाँ ओकरा हम खोज के चलि एलिए। ये भौजी ओकरा इमरजेंसी भ गेलै घरे, बुझलियै, जल्दीबाजी में चलि गेल। हमरा में छल फोन केने से अहाँ के कहि दिय के लागी, ताहि दुआरे एलियै हम कह के लागी। भने हमरा कहि देलियै बौआ, ना त हम औनाइते रहितियै, खोजते रहितियै चढ़बा के। आ कथी भेलै से मालूम हम ओकरा घर में? कथी भेलै? ये भौजी पोठिया मम्मी के कहने सीरियस है, बहुत तबियत खराब है कि ताहि दुआरे चुपे चुपे चलि गेल। नहीं नहीं बौआ, हमरा एगो बात कहू त, ओकर मम्मी सीरियसे भ गेलै, तबियते खराब भ गेलै त हमरा कहि के जाय के चाही ना। हमरा से ढौआ मांगि त हम ओकरा ढौआ देतियै, ओकरा संग फूटी कौड़ी नहीं है, बेचारा केना हॉस्पिटल में झेलत होतै से नहीं जाए। अना सुनू न बौआ, हम अहाँ से रिक्वेस्ट करै छी, हम अहाँ लग जते दिन काम केली ना, हमर जते पेमेंट बनैया ना ओकरा दऽ आबू न पोठिया के, कम से कम बेगरता तो भ जेतै ना ओकरो। आइ भौजी हमरा जे कहै छै ढौआ पठा दिए के लागी, हम जे ओकरा हम पैसा भेजब तऽ कथी पोठिया नहि बुझलत कि अहाँ तोरा के हमरा में काम कर छी से? सेहो बात अहाँ सहिए कहै छी बौआ यौ, एना में तऽ पोठिया बुझि जेतै हम अहाँ लग काम करै छी। एना करू ना, हमर जते पैसा बनैया ना हमरा दऽ दू, हम जाइ छी चोरा के दऽ आयब। ये भौजी अहाँ पागल छियै? ये रोड में मारि खून गाड़ी घोड़ा चले, ट्रक सब, नहीं जाओ। भरखरे भरखर अहाँके केहनो कऽ के तबियत ठीक भेल गा फेन जाइ छी अहाँ, नहीं जाओ। भऽ सके कोइ ठोकरे लगा देलक, कुछो कऽ देलक, नहीं जाओ। यो बौआ, हमरा साथ जे होय के होतै ना से भऽ जेतै, ओहि लागी हमरा टेंशन नहीं है। लेकिन अहीं कहू तऽ बौआ, अहाँ तऽ अपना आँखि से देख लिए ना, हम पागल भऽ गेलियै तऽ पोठिया हमर कते देखभाल केलकै, कते दुख तकलीफ काटलकै। अभी ओ समस्या में पड़ल है तऽ ओकर साथ हम केना नहीं देबै? हम जेबै पैसा लऽ कऽ बुझि जेतै तऽ दूगो बाते कहतै ना, हम ओकरा लागी सहला तैयार छी, लेकिन हमरा दऽ दू पैसा, हम जाइ छी। हे भौजी हे, एना नहीं करू, अहाँ नहीं जाओ। यदि पठबै के पैसा है ना तऽ हम जाइ छी, कोनो बहाना लगा के कहबै कि हम अहाँके हेल्प करै छी दोसर एहन समयमे, हम अगरा पैसा पठा देबै। पहिने बात करै छी केना स्थिति केना कथी, तकर बादमे। हे बौआ हे, अहाँके जे होइए जेना होइए तऽ करू, लेकिन ओकरा पैसा पहुँचा दू ना। हेतै हेतै, हम पठा देबै। भौजी हे एगो बात पूछू? हाँ पूछू ना। कहली कि बम बम भैया कतौ भेटे है उठे है, अहाँके बजबे है कि नहीं बजबे है? ये बौआ, एक दिना हमरा भेटल छलै रास्तामे, तऽ ओ हमरासँ माफी मांगै छलै, कहै छलै जे गलती भेलै से माफ कऽ दिअ बिजली। लेकिन अहीं कहू तऽ बौआ, ओकरा हम केना के माफ कऽ देबै? आँय, ओ सौतीनके बात सुनि सुनि कऽ हमरा एते दुख तकलीफ देलक, आँय पागल भऽ गेली तऽ हमरा देखियो लए नहि एलै जे बिजली कोन हालमे है, केना है, की भेलै, ओकरा हम केना माफ कऽ देबै? आइ भौजी एगो बात कहू तऽ, यदि देखियौ आब जे बात बीत गेलै बीत गेलै, मानि कऽ चलू अहाँ बम बम भैया लग नहि जेबै, घरमे नहि जेबै, सब दिन एहने जिन्दगी काटबै, कते दिन बाहर भऽ के रहबै? आँय ये बौआ अहाँ अते समझ लू जे अछैत घर वाला के रहैत हम विधवा छियै, हम एहने जिनगी काटि लेबै, लेकिन ओहि कोर फुटाल हम नहि जेबै, जीवन में नहीं जेबै। ये भौजी है अहाँ जे बात कहियो बम बमो के आब गलती के महसूस भ रहल है के कैला कि पूरा धन संपत्ति ल लेलकै फ्रूटी भाभी, आब ओकरो लत्ती अबै है जुत्ती अबै है, जहाँ तक ले खाइ पर आफत कऽ देने है बुझलियै। हम तऽ कथी कहब केहनो कऽ के अपना लियौ भौजिया। ओकरा हम कहली ना हम नहीं अपनेबै, आ जे जेने करते ना ओहने ते पापते, ओकर करनी के फल के सजा मिले है ओकरा, औरो मिलते कुछो नहीं भेलै अखनी, जते दुख तकलीफ हमरा कटलकै ना ओते ओहो काटते। से बात अहाँ सहिए बात कहै छी भौजी, लेकिन की कहब आब बम बमो के देखै छी तऽ हमरो सबके रहल नहीं जाइ है के। अच्छा ठीक है अहाँके इच्छा, अहाँके दशा के अहाँके तरफे नहि तऽ अहाँके जेना दिल करे जेना गवाही दे तेना करू भौजी। अच्छा ठीक है बीतल बात सब छोड़ू, आ कहली पठियाल के इनका पैसा पठा दू ना, जाओ ना बैंक लगा देबै ढौआ। अच्छा ठीक है भौजी जाइ छी, जेना होतै मिनट से बात कऽ लेबै, हम कोनो हिसाब से अहाँके नाम नहि कहबै लेकिन हम हिसाब से लगा होते होते लू तऽ जाउ। बेचारा इहो इनर्जित बौआ बड़ दिल के साफ आदमी है। कहाँ कहूँ जाइ छी, झाड़ा लागि गेल हबो उहे जाइ छी बहरा किन के। My गे my हाथ में देखू, हाथ देखाउ ना, ई घर जे हम किन के लने छलियै हम अपना लागे कि अहाँ के लागे से चट्टे घुसिया लेलियै ग। आ कतऽ जाइ छै ओनी कपड़ा जे राखल छलै कल पर आ बर्तन आर मजलियै केहने चलि गेलै टंडेली दै ले, टेबुल पर धइल रहल तऽ पेन लेली कनका तऽ कथी हो गेल। हम अबै छी टॉयलेट कऽ के तऽ बर्तन सब मजि देब, कपड़ो सब खींच देब। हम तोहर बहाना बाजी नहि बुझै छियौ, कोनो झाड़ा फिरे के लाथे जेबे ओनी आ ओनी बैठ रहबे, घुमै ला मन भ गेल हा घर में बैठल बैठल कपड़ा लत्ता खींच आ तब जो झाड़ा फिर। बात बुझ ना, हमरा जोर से लागल हबो पेंटी में फिरा दे झाड़ा तब आ अरे कहता तोरा काम करेला घरे छु पोठिया के धइए देले नौकर के, एकरा से काम हमरा पीछा कला हाथ धो के ना छै पड़ गेल बुझले। तो लकवा वाला कहां आबे हो काम करेला, ओनी मर गेल हो तोरे जका। अच्छा हम अबै छी तऽ बतियाइ छी हम। हां आबै छी, गोड़ उतार पहिले कपड़ा खींच, खाय के नाम ने एक थरिया भात हुइर ले। चल चल पहिले तोर कपड़े खींच दै छी तब जाब हम चौक। ऐ जा अहाँ कपड़ा खींचब, हम ऐ जब बैठल रहबे हमर मुंह निहारब कोइ फुटा नहीं त कि बेटा एक ठोप नहीं इज्जत करियै ई मौगी हम। कथी बन बनाइ छै यै न कथु साबुन ले के जल्दी कल पर। हां दै छ बाजार वाला साबुन कथी सरफ फाइन के देबो, खाना में एक छिपा हुइर ले है क कोइ फुटा नहीं त। देखी भगिनी तोहर मामा अखनी जिंदा हो, तू साफे टेंशन नहीं लेकिन को कोनो बात के चिंता नहीं करिहा, जब तक तोहर मामा जिंदा हो तोरा कोनो तरह के दुख तकलीफ नहीं हुआ देतो। आ देखी आब ओहि सार सबके हम की करै छियै, आ तोरा जे कोनो तरह के दिक्कत बुझेल तो तू हमरा कहिते। भगिनी तू संपत्ति ला चिंता नहीं कखन तो करिहा, केहन केहन आदमी के बुरल संपत्ति ऊपर हम केने छियै, आ हमरा भगिनी के संपत्ति कोई बुरा लेतै? एहि दुनिया में कोई माय के लाल पैदा नहीं लेलकै है जे हमर भगिनी के संपत्ति जैसे हड़प लेते। लेकिन दिक्कत हमरा एहि बात के है कि तू एते दुख तकलीफ सही कऽ ओहि घर में रहले आ हमरा तू जानकारी नहीं देले। अगर हमरा जानकारी देने रहिते ई दिन तोरा नहीं देखऽ पड़तौ। आ ई कतऽ कतऽ तू बौआइ छलै ग, बाप रे बाप हमरा तऽ कुछ समझमे नहीं अबैए, हमर तऽ माथा नहीं काम करैए, कते तू दुख तकलीफ सही कऽ रहली बौआ। आब ठीक बुझाउ ने मन बजे के लाइन छी तू से कहता कि कोनो दिक्कत होइत, दिक्कत हो कोनो तऽ फेन डॉक्टर लग जेबो। नहीं मामा आप ठीक छी, बड़ बढ़िया आवाज निकलै छै। आइ गे भगिनी एकटा बात तू हमरा बता दे, जब तोरा उ सब एते दुख देलकौ तकलीफ देलकौ कोयला खिया कऽ बौक बना देलकौ, आ तैयो तू हमरा घरे नहीं एले, कैला नहीं एली? हमरा से तोरा की दिक्कत रहौ? मामा हम ई सोचलियै कि तोरा घरे जेबऽ तऽ तू हमरा कते दिन भार उठेबह आ बेटी साथी के कते भार उठबिह। रे पागल ई तू कथी बाजि रहल छी? कते दिन तोहर भार हम उठा सकै छलियै? कि जते तू खाइ छी ओहिसे बेसी तऽ हमरा फेकाइए, आ भार रहे उठबैवला गप रहि गेलै ने, तऽ तोहर हम जीवन भरिके भार उठा सकै छियौ। हम उ मामा नहि छियै जे भगिनी भारी लगतै, हमरा घरे भगिना भगिनी जते अबै ओते हमरा खुशी अबैए। जब तू जे है एहि ढङ्गके सोच रखली तब ने तू हमरा नहि एलही, आ इएह सोच जे छलौ तोरा दिमागमे, आ हम जे अगर नहीं मिलतियौ तऽ तू जीवन भरिके लेल बोक रहि जैती कि नहि रहि जैती? हो मामा जब हमर बापे मतारी कचरा में धऽ के चलि गेलै तऽ हम कथी करियै? जे हमर नसीब ने रहती लिखायल से नहीं मिलते हमरा। गई दुलारी, सब नसीबे में लिखल नहीं होई, कुछ कर्तव्यो करऽ पड़े। तोहर बाप मतारी धन संपत्ति सबटा जे ओकरा दऽ देलकै कि उ तोरा खानो नहीं खियाब सके है? ओते अधिकार तोरा नहीं हो जे जबरदस्ती ओकरा से खाना खेबही, सारा पढ़ाई लिखाई के खर्चा लेबही, कपड़ा लत्ता के खर्चा लेबही, ओते अधिकार तोहर नहीं हो। हो मामा, पहले तो सब कुछ दै छलै, मान दान करै छलै, पढ़बे लिखबे छलै बम बम भैया। आ जहिया से लबकी भौजी एलै जे जे कही से करी बम बम भैया। अच्छा छोड़ सब गप के छोड़, बैठ गाड़ी पर आ चल घरे। कोन घरे? अब हमर घरे कहाँ छै? अब घर नहीं हो तोरा? ए हमर घर तोहर घर नहीं हो, मामा के घर तोहर नहीं भेलो। बैठ। कोन फुटा कोठिया काम पर नहीं आबे है, साइन करा लेलकै पेपर पर, पैसा लेल भ गेलै त आब कथी करौ ते काम करेला। अगर पकड़ जे लेलियै ने तकरा परवा के मूड़ी मोच रहे तेना मोचड़ देबै कोन फुटा के, खाली हमरा भेट जाओ। गे my गे my, हमरा तऽ कथू नहीं फुरा है चिंता से, हम कथी करू? इनर्जी तो बाबा बैंक में पैसा लगेलकै कि नहीं लगेलकै कथू था पता नहीं है। आ हमरा लग मोबाइलो नहीं है जे कल फोनो कऽ के बतिया लेतियै पूछि लेतियै पैसा लगेलकै कि नहीं। कथी करू हम कुछो नहीं समझ में आबे। गई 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 सौतीन धोछिया ही तोरा सब बड खराब छी, हम देख ले सब रास्ता काट के चल गेलियै हमरा देख के। आगे सौतीन हे, तू जे केकरो बारे में कथू बाजै छी ना त हजार बेर सोच ले जे हम कथी बाजै छियै। हम रास्ता क्रॉस केलियै तोरा हम टोकलियै? हां नहीं ने टोकलियै। आ तोर जे हाथ चलै छौ ना हाथ के समझ ले ना त सीधा तोड़ देबो हाथ को। यारवा घर के दाना पानी खेने छे त जोर भ गेल ह, यारवा कत गेल ह? आ तू जे हमरा कहै छी पगल नहीं आ, यह चाल पता पागल भ गेल छला, केना का ठीक भ गेल क्या ने गेलो धोछिनिया नहीं तन। हे बेसी पगलनिया पगलनिया नहीं कर, बुझली कि ना? मुंह संभाल के बाज। हम जे पागल बनलिए ना वो हम तोरे हाथ हो, बुझली ना? तू हमरा पागल बनेली। हां हम बनलियो पागल, हमरा कथि क देबी? गर्दन काट देबी त काट दही त। बेसी सीना जोरी करल हमरा ल नहीं आ, बुझली कि ना? हम नहीं तोरा टोकै छै ने तू हमरा टोक, अपना काम से मतलब राख। हां हां हम तोरा टोकबो कइले, हमरा ई बता त तोर भतार कत गेल हो से नहीं जाओ काम करा। ए बेसी भतार भतार नहीं कर, बुझली कि ना? वो हमर भतार नहीं हमर दोस्त है, बुझली है? आ काम करे जे तोरा घरे नहीं जाय हो ना तो ओकर मतारी बीमार है, बुझली कि ना? ओकर इलाज करबे है तै लागी नहीं जाय हो। चाहे तोहर दोस्त रहो चाहे तोहर भतार रहो चाहे यारबा रहो, हमरा कोन मतलब? पैसा जे गड्डी जे गइन के लेलको जेबी में कैस के लो त खात बार निक लगला। अभी नहीं जाहो काम पर तोहर भतारवा त चल ना तू कर ना काम ओकरा साथी। हे कोनो हम लेने छै ढौआ, तोर ढौआ हम जानै छियै, जे लेने छै जो तक राखै हमरा नहीं कह। गई निर्लज्जिया बदै छी त करत इलाज शरम नै होय, तोरे इलाज के लागे त लौने छलो तोहर यारबा पैसा गइन क, आ तब कोन मुंह से बजै छी गई निर्लज्जी। अच्छा ठीक है नहीं कोनो बात, तोरा कामे करबाबे के हो ना त चल हम जाके कर दै छी, लेकिन एना नहीं झड़े के बात। आ तो एना झड़े के बात, चल काम कर। अभी नहीं जेबै अबो कनिका देर में, अभी जाय पड़तौ, हमर काम एको दिन नै छूटे के चाही ना त डबल थपबो। चल अच्छा ठीक है चल। सौतीन बाप रे बाप, केहन चाय मौगी के चक्कर में पड़ गेल छी। हे भगवान, ई कोन जलम के बदला तू हमरा से सधावी छा? आय न गाये घर छी न गुआरे घर छी, घर वाली दिन रात उल्टा बोली बोली छो, एक कर दाना न दै छो खाइला। खोले के कहै छी आ मौगी की संपत्ति लिखा लेल तो तोरा से कोन मतलब रे कोन फुटा? कथी भेला बम्मा भैया केला कोनी छौ ना हो? इनरजीत भाई छे की समाचार हो? वो हमर त ठीक है, तोरा कथी भेला केला रोडे बाटे कोनी छ तू? रे इनरजीत भाई, जीवन में दूगो बियाह न करिए बुझले बउआ। ई जे हमर हाल तू देखी छी ई दूगो बहू के कारण से। आ कथी अंठिया के पूछी छ तोरा कोनो जानकारी न हमरा घर के बात? आयो भैया आब तू पछताई छ, तोरा जे समझाबिह कि हो फ्रूटी भौजी नहीं नीक आदमी ह, नहीं राख करा पठा द तो केकरो अथी ककरो बात मान तू। आय कह के जेहा से हमरा यह बोह बनिक यह बोह बनिक। आय आब तोरा खुजला कि नहीं खुजला? रे भाई रे हम तहिया बुझी न सकली बुझले। आब हमरा जना बुझाइया कि फ्रूटी रहे हमर मत्ती मार लेले बुझले, ओकरे चक्कर में सबके घर से बोले हमर पुरनकी घर वाली बिजली याद अबित रहे हमरा। कथी कहियो भाई एते दुख दैया ना हमरा, हमर पहिल के घर वाली हमरा याद अबित रहे, छाती फाटि के कनित रहे छी घरे बुझले। मौगी ताला मार के चल जाइए घर में, खाउला न दे एको। अरे भैया एना करो ना, तो अभी तो लात मार के एकरा भगाबो ना, लाबो ना बिजली भौजी के घर में। अभी केना होते जनबे कर छी, जते सर संपत्ति रहले से सब तोर फ्रूटिए नाम पर करवा लेलके रे। हम एकरा चिन्ह न सकलिए तहिया कहिए अब हमरा लेल निमन एकरा छोड़ के हमरा केकरो सूरते न दिमाग में रहे बुझले, ओकरे बारे में सोची। अरे भैया एगो बात कहत, अकरे चक्कर में तोरा जो बालो बच्चा होय वाला रह, तोरे वंश रहना नहीं बिजली भाभी के पेट में, लेकिन अकरो तू पित्ता हमस में नुकसान करवा देल बहु के बात में। रे भाई गलती कैली कैला याद अब करबी छे हमरा, हम तो बुझली पापी आदमी छी, गलती कैली हम वही के सजाय न मिले छे हमरा। आए भैया हम एगो उपाय कहिए, हमर बात तू करबा? कहना कहना रे भाई, तू ही कोनो उपाय दे न। देखा भैया हम ई कहै छै बीतल बात सब बिसरि जा बुझलह, केहनो कऽ के हाथ जोड़ के होय पैर पकड़ के होय बिजलिए भाभी के तू मनाबऽ केहनो कऽ के बुझलह, घर में लऽ आबऽ। मानते बिजली, बिजली तो हमरा देखे न चाहत होते, कम दुख देले छी हम बिजली के। हो भैया से बात कहै छै तऽ हमहूँ कहलियै अपना जनता में भाभी की करबै भैया के माफ कऽ दियौ, बड़ दशा करे, लेकिन ना कोनी मासी बैठल। तू ही हमर मदद कर सकै छै रे भाई, तू कनिका बिजली ले हमर समाध लेके जैते कहती एना एना हाल में है भैया बोलो। हम कहै छी नहीं माने है तोरा, जे कतौ रास्ता पेरा जे भेट नहीं तो तू अपने से गोरदारी पकड़िहे करा ला बुझलह, हाथ पैर जोड़िहे तो जे होता से करतौ वएह। हमरा तो थाहो पता नहीं कहाँ गेल है न गेल है। तोरा मालूम नहीं हो जे रूम चेंज कर लेलकै ने, पहिने रहै छलक ने तकर रूम छोड़ के फलतुआ काका के घर नहीं है ओकरे में भाड़ा लके रहै है पोठिया वो। अच्छा भले कह देले जाय छै, हमरा जाय देबी घरे न तो से घर वाली हमर गर्दन पकड़ के मारे लागत हमरा घरे। अच्छा ठीक है टेंशन नहीं ना, जा जा हे की करबा, मारे त की करबा, अब जे दूटा बातें कहे न तो सुन के बर्दाश्त के कर रह। बर्दाश्त त कर छी, चोट लागल हो तैयो बर्दाश्त कर। जीवन में न दूगो बियाह करिए। चना के ई घर है चना नहीं देखने छा। तेना टांग में जस्ता बांध देने तेना को चली उड़ जा पंछी छियै। केना का ठार हो छी गई, बुद्धि नहीं हो चोट लगा खरगल ही कैले अंगना घर बाहर का कल पाहे का ब्लैंकेट और बोरल सिरा का उ खींच है, अब तब बर्तन भरा मज का तब भनसा बने जो उ ब्लैंकेट हमरे से खींचतै त के खींचतौ हम। अच्छा ठीक है जाइ आइए तो तोरा आदत छोड़ा देबो, रुक ना पूरा ठेला पिला साँस सन के भेल छी से हम सुखा नहीं देलियो दुइयो दिन में तब फेर कर। दुलारी। हाँ मामा। नहीं आता कह ना कथी कहै छा? तोरा कते बेर समझलियो जे तोरा कोनो काम काज नहीं करे के हो, दवाई तवाई चले हो, तू दवाई खा के आराम करबे कि काम धंधा कर ले एलिए? हाँ मामा घर में बैठल बैठल नहीं निक लगे छलिए ताहि दुआरे हम कहले उ फूल सब एहने छै सरिया दै छियै। देखी तोरा कोनो काम धंधा करे के जरूरी नहीं हो, काम करे के लेल घर में आदमी नहीं है, घर के आदमी नहीं करते हम जन लगा के करा ले। आए हम मामा तू जब फूल सब ला जन लगाबे आए हम कह देबी त कथी भ जतै? तू कह देबी त कोनो दिक्कत नहीं है, लेकिन डॉक्टर कहने है कि आराम के जरूरी है तै दुआरे कहै छी। केते आरामे करी घर में बैठल बैठल नहीं निक लगे छलिया। अच्छा ठीक है गप के छोड़ बुआ गे एकटा बात कहियो। हां मामा कह ना। देखिए तू दुख नहीं मानी है गप के, दुख नहीं मानबी तब कहबू। कह ना कोन बात है? बुआ गे ई बात कहलियो जे तोरा अपना घर पर जाय के मन करे हो कि नहीं? आए हम मामा तोरा हम भारी लागे लगलियो से तू एहन बात बजै छह। ए पागल तोरा तै दुआरे पहिले कहि देलियो जे खराब नहीं ने लगतौ, हम दोसर चीज समझ के कहै छियो, तू अगर जीवन भरि हमरा वे रहबी त हमरा कहियो भारी नहीं लगबे। तब तू एहन बात केला बजलह? हम एहि दुआरे कहलियो है जे लोक के अपन जन्म धरती जे है ने बहुत याद अबैत रहे है। हम सोचै छलियै कि तू धिया पुता छिही तोरा जाय के मनो होतौ त तू मन होबी दबा के रखने, तै दुआरे पुछलियो है। नहीं मामा ओहि नरक से हम बाहर निकलबे केले, अखनो तू कहै छै नरक में जाय लाए ओहि जगह पर त हम थूको फेंके नहीं जबै। ठीक है तू नहीं जो, लेकिन जेबो करबी वही है तो तोरा कोनो तरह के दिक्कत नहीं होतो, कैला तो हम तोरा संगे चलै छी। नहीं मामा हम नहीं जबै, जगह पर हम कहियो घूरो के नहीं जबी हम। अच्छा चल ठीक है, तू नहीं जो। अच्छा खाना खेले? नहीं। तो जो पहले खाना खा ले आ दवाई तवाई खा ली है, आराम से तू घर में सुत रही है। ठीक है मामा। तू खाना खा ला? हाँ हम अभी खा लिया। रखने धोछिया बर्तन भाड़ा के से नहीं जाए। ई पठिया जेकर काम नहीं लेने रहती ना ओकरा तो हम घुरो के नहीं ताकतिए, एहन सबके मुँहो नहीं लगतिए। की करबै, बेचारा पठिया मजबूर है, एकर काम ल लेने है। एकर काम जे नहीं कर देबै एको दिन एबसेंट होतै तो 4 दिना काम बढ़ा देतै, तेहन है पठिया। हमरा हर दुख सुख में हमर साथ देलकै, ओकरा दुख सुख में हम साथ नहीं देबै। जतऽ तक दिअ पड़तै साथ हम देबै, जते दुख तकलीफ सहऽ पड़तै ओकरा लागी सहबै। ई तो बिजली है, हमरा अंगना में केना चलि एलै। धन्यवाद हो भगवान, हम एकरा से तो भेंटे करे चाहत रहलियै, बुझाय हमर काम हो जतै आब। बिजली पठिया कहाँ बजे अहाँ आयल छियै? पठिया नहीं है घरे, ते लागी हम आयल छी अहाँके काम करेला, बर्तन धोएला। आ हम कहि दै छी अहाँके, नहि हम अहाँके टोकै छी नहि अहाँ हमरा टोकू। बिजली एना नहीं बाजू, हमरो आब मालूम भऽ गेलै अहाँके साथ हम जते गलत कैली ने ओहि सबके पछतावा हमरा हो रहल है। अभी कथी कहू, एहन हाल से गुजरि रहल छी हम ने से हमही जनै छी। केहन हाल यऽ अहाँके नहि यऽ से बात हमरा कैले सुनाबै छियै? अहाँके घरवाली यऽ ने फ्रूटी, जाके ओकरा सुना दुख कहानी, हमरा नहीं, बुझली कि नहीं? बिजली हमरा माफ कर दो, हमरा से गलती हो गेलै। बार बार हम अहाँके वएह बात कते कहू से कहू तऽ। सुनू, हम अहाँके नहीं कोइ छी, नहीं अहाँ हमर कोइ छी। हम अहाँ ला काम करे आयल छी, हमरा काम कर दू, डिस्टर्ब नहीं करू, जाओ एहिजा से। एना नहीं पिता, अहाँ कम से कम बात बुझे के कोशिश तऽ करू। हमरा साथ की बीत रहल है, केना छी सेहो न पूछब। हम नहीं लेने छी ठीका, अहाँके साथ कथी बीत रहल या कथी भऽ रहल है हम नहीं लेने छी ठीका। ओहि बेर हमरो पर बीतल रहे ना, आँय हमहूँ दुख मरिए तकलीफ मरिए। अहाँ सब कते चंड भऽ गेलिए, हमरा कोइक में बच्चा रहे तकरा अहाँ सब मारि देलिए, हमरा पागल बना देलिए, दर दर के ठोकर खिएलिए। ओ दुख बिसरि जाओ, हमरा से उम्मीद नहीं करू अहाँ, जाओ एहिजा से। हाँ हम मानै छी हमरा से गलती हो गेलै, हम 1 नंबर के पापी छी बुझ। हमरा एते गलती कोई न होती कैले, बहुते दुख देली अहाँके, बहुते मारली पिटली, केहन केहन टॉर्चर करबैली, अपने होय दुश्मन लगा के होय, लेकिन बिजली अब हम बदलि गेली बुझली। अब हमरा माफ कर दू, अब अहाँ जे कहब ने से करब। अब कम से कम हमर बात तो सुनू अहाँ। आब कथू ने रहि गेलै सुनाबै ला सुनै ला, बुझली कि नहि? हम आज कते हमरा अरे कोर फुटा, तोरा के कहलको एकरा जने बतियाइले? केकरा से पूछ के ओकरा जने बजै छी? गए तोरा काम करेला बोललियो कि एकरा से बात करेला? हम कामे करेला आयल छी, ओकरा बजाबा नहीं, अपना घरवाला के हटि के डटि के राख न। हम कहली ओकरा हमरा बजा, हम गेली तोरा घरवाला के बजाबा, हम अपना काम से मतलब रखने छियै। अरे कोर फुटा तू बजलियो ओकरा? ना हम न गेलियै बजाबे, सब तो कहै हम न बजेलियो। कान पकड़ता न बजेलियो। ये अहाँ के कनिको ला शरम या आय? अभी तो अहाँ हमर बियाह कैला जा रहे छी, अभी तो दास सुपत बात बाजू, सच बात बाजू। आ हमर ऊपर आरोप लगाबै छी, हम अहाँ के बजेलियै बात करला। देख ले तू नौकर छे ने त नौकरे बन कर, जे काम हो से कर आ जो। अरे कोर फुटा कह दै छियौ एकरा खून से बजल ही आ हम देख लेलियौ त चपले चपले मुंह रहि देबौ। जनका बुझ गेलही ने कथी कहलियै? तखन सब बर्तने में लटकल छी बात करै छलियै साई से। कह देलियौ फेर मुंह सम्हारि के बोल, उ नहीं हमर साई, बुझली ना? आ तोरा से हमरा कोनो रिश्ता नाता जोड़े के नहीं है, बुझली कि ना? हम तोर काम करल छौ, काम करै छियौ। हां हां हम अभी त देख लेलियौ ने दुनु फुसुर फुसुर बतियाइ छलही से। तोरा मन में अतबे पाप छौ त काहे काम कराबै छी? एते कोठिया त ओकरा से करबियै, जाय ने दे हमरा घरे। कथी साई हो तोहरा काम करतै के कह काम त मुंह सम्हारि कर रह, तबे करो काम, त नहीं करबो। ये दैया मन चढ़ गेल है केना सौतीन के हाल हाल का काम करना त लतिया वाला तोरो मारबो हंडी त मुंह कुप्पा क देबो। हां दोस्त पैसा निकलल नहीं हम पठेने छली से। आ त ठीक है पैसा जे निकलि गेलै त अहाँके हमरा मैसेज कऽ देबक चाही ने कि भऽ गेलै काम। अच्छा ठीक है, केना हब आंटी के तबियत सब? अच्छा ठीक है ठीक है, भऽ जेतै ठीक, अहाँ ओते टेंशन नहीं लिअ। ए बात करबै बिजली भाभी से? ए आ छोड़ू ना, नहीं दो इन्नी बात करा देलकै तऽ की भेलै? ठीक है हम करा दै छी बात। अच्छा ठीक है ठीक है, अहाँके घरे जाइ छी, घरे जाके अच्छा ठीक है ठीक है, पहिने हमरा घरे जाय दिअ तब बिजली भाभी से बात कराबै छी। होतै दोस्त लू तलू। भौजी, ये बिजली भौजी भाभी, ये नहीं सुनै छियै? है घरे कि नहीं है? ताला मारल है घर में, कतऽ गेलै? आब ककरा से हमरा बात करा दी पोठिया के? हम हेबो नहीं करे, देखिए ओनी में। बाप रे बाप, ब्लैंकेट कते भारी छलै से बुझाइ छै कि डाँर में मेच पड़ि गेलै। सबटा काम धंधा तो ओकर करि देलै, अपना घर में ओहिने ते बाकी। भौजी कतऽ गेल छलियै अहाँ? ये काम करे गेल छलियै। कतऽ? हमरा घरे तऽ अहाँ नहि गेल छलियै ग। अहाँ घरे नहि गेल छलियै, आ गेल छलियै ओहे। ये भौजी तऽ आओर कतौ काम पकड़ने छियै? ककरा घरे गेल छलियै कहू तऽ खोलि के? ये ओकरे घरे, हमर सौतीन के घरे गेल छलियै काम धंधा करे ला। पठिया नहीं ले रहे ओकरा सबके ढौआ, ते लागी गेल छलियै ओकरे काम करे ला। पठिया चलि गेल अपन घरे पर, महतारी के देखे ला तबियत खराब रहे तऽ अहाँ जानिते छियै, तऽ ओकरा सट्टा में हमरे काम कराबऽ पड़लै। आई तेहन है सब नहीं है? हाँ। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, वो सब चंडाल आदमी है बुझलियै। एक दिन काम छोड़ दे तो 10 दिन थपत। बढ़िया भेलै कि करि दै छी पोठियो के भाड़ा हम उतारि दै छियै। आ देखियौ ने हमरा लग फोन केने छल गे पोठिया, बुझलियै? फोन केने छलै? हाँ। कथी कहै छल? सब कुछ ठीके है, हॉस्पिटल में अहाँ ने इलाज करेलकै तऽ ठीक है, अहाँ से बात करत। तऽ करा दियौ ने हमरा बात। घरे गेल छलियै अहाँके खोजऽ के लागी, नहीं छलियै तऽ हम जाइ छलियै घुरि के। अच्छा ठीक है, हमरा मोबाइलो नहीं है ना तो हम बतिया लेते। अच्छा उठल उठल। हेलो यो पोठिया केना छी? अहाँके मम्मी केना है? हाँ हम ठीके छियै। कहिया एबै अहाँ? अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, माय के अच्छा से इलाज करा दू, दवाई सवाई किन दियो आ घर न न जाओ हॉस्पिटल से। हम एहिजा बड़ बढ़िया छियै, हम ओहि सौतीन से कैले मुँह लगेबै? नहीं, हम ककरो से लड़ाई झगड़ा नहीं करबै, हमरा कोन जरूरी है। होते अहाँ निफिकिर रहू। होते फोन करैत रहबै इनर्जीते बौआ के मोबाइल में, केना की है होते होते। अच्छा ठीक है भौजी, लू तलू हम जाइ छी। होते बौआ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आ भौजी एगो बात कहू? हाँ। बम बम भैया फेन छल हमरा भेटल बुझलियै? जी ओकर बात हमरा नहीं करू भौजी, हम बात नहीं बुझै छी, अहाँके नीक सोचि के हम कहै छी बुझलियै? ओकरा बारे में हमरा कोनो बात नहीं करे के, अहाँ जाओ हमहूँ जाइ छी। बाते नहीं माने भौजी, एको रति जिक्र नहीं। माय माय की एते फोन करियै, अनकिया नंबर है, हम चिन्हबो नहीं करै छियै। हेलो, हाँ के छी अहाँ आ कतऽ फोन केलियै? यो हम अहीं ला फोन केली ग। आ नहीं एकटा पहिले बात कहू तऽ, अहाँके नाम दुलारी है? हाँ यौ हम दुलारी छियै, अहाँ के छियै? केला एते फोन करै छियै? आ यौ एते खान से हम बजै छियै तऽ अहाँके हमरा आवाज से नहीं चिन्हाय है? यो हम छी चंदन। पगली अहाँके। ए चंदन छियै? आ यौ उ नंबर कतऽ से आयल? ई मोबाइल तऽ हमर मामा के है। यो छोड़ू न, ई नंबर हम केना केना के पता लगली ने से हमही बुझै छियै। आ एकटा बात ई कहू तऽ, अहाँके ई अथी जे भेल छल, आवाज जे बंद भऽ गेल छल, से केना के ठीक भेल यौ? ये की कहै छी, धन के हमर मामा मामा हमरा दवाई बीरो करेलकै, इलाज करेलकै। हमर मामा नहीं रहते तऽ हम सब दिन के लागी बौकी भऽ जैतियै। अच्छा ठीक है, केनाहितो के ठीक भऽ गेलै ने, बुझियौ कि इहे सबसे बड़का बात है। एगो बात कहू दुलारी, हमरा एको रति नीक नहीं लगे है। आउ न अपना गाम, आउ न। हाँ नहीं यौ, ओहि गाममे आब हम घुरो के नहीं जायब। एगो बात कहू तऽ यौ, अहाँ कतऽ चलि गेल छलै बिना बतौले? आइ एतेक अहाँके फोनो लगबै छलै तऽ नहि लगै छला। यौ कथी कहै छी दुलारी, अचानक हमरा मोबाइलमे फोन एलै बुझलियै, कहलकै अहाँके नौकरी लागि गेल। आब तुरन्ते जल्दीबाजीमे गेली से अहूँके नम्बरो सब नहि हम सेव कर सकलियै। आ पहिलका नम्बरमे फोन लगेली, एक बेर भेटल, लगबो नहि करै छलै। तऽ आब की करू, अभी घरे आयल छी। यौ हमरा लग मोबाइल रहतै तब ने फोन लागत, मोबाइल तऽ हमर भौजी भैया रहै छीन लेने। यौ अभी फोन रखै छी, बुझाइ हमर मामा अभी। तोरी के एक तऽ कते दिन के बाद फोन करे के मौका मिललै, नंबर व्यवस्था के लिए, ओहो में एकर मन नहि चलि। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, दोसर दिन फोन करबै, नंबर तऽ भऽ गेलै ने। कथी करू, कतऽ जाउ, मोनो नहीं लागे। हाँ माय बाज ना, नहीं जाओ बाज। हाँ गए बड़ बढ़िया छे, तू छे बढ़िया जका। भेज देबो 5000 रुपया ताले ओइ लग नून तेल करिहे। हाँ रोड साइड में है का एक कट्ठा खेत से उखाड़ देने छे बिके तो तारो पठा देबो। कहलिए कपड़ा हमरा अभी एके गो रह गेली ई है जे पेनी छै से 2000 रुपया हमरो देती कपड़ा किन लेती। कथी पैसा के नाम सुनलिए तो तोरा शौक चले ह लबका कपड़ा पेर दिए पुरनका कपड़ा नहीं हो पेरहल कथी भ गेल ह बजर गिर पड़ल ह। पैसा के नाम सुनते मात्र लबका कपड़ा पेरते कोर फुटा बज माय तू वएह कोर फुटा के गरियबै छियै। कथी सोचऽ लागली कोर फुटा जात न तेना खेबे न करे खाइ ले एक छिपा हूँ रे बजर बेमारी भ लेल। अपने के एक बार धीरे से जात एक बार जोर से जात तने बुझै छी केना के जात भाई। अहाँ के न मालूम पुरनको कपड़ा नहीं पुरनको कपड़ा नहीं पुरनको कपड़ा कोर फुटाते जोर सब टांग नहीं दुखेले हमरा आय कथी दोसर सबके बाटे ला ढवा अपना घर वाला ढवा न बा के हमर मातार दोसर भ गेले बजर वाला कि हमर माय है ओकरा देबे तोरा नहीं दे। हम कोनो फालतू में खर्चा उठाबे ला मंग त कपड़ा किने ला मंगी छी न बा हमरा कपड़ा त ई कपड़ा नहाय खूब फेर खींच लेब सुख जेते फेर पेर ली। स्टेशन के कह देली नहा लेब खींच लेब या पेन लेब ताले तक हम उघारे रहब हैं सब धन संपत्ति लिख देली अहाँ के नाम पर त घर वाला एक टुक कपड़ो न जुड़ी अहाँ के खाइ ले दै छौ ने ओहे बहुते हो तू सपना नहीं सजो कि हम राजा बनब खाइ ले दै छौ चुपचाप बैठल रह आ काम धंधा कर। अच्छा एगो बात कहू तो हमरा अहाँ के की मन हो हम एहि घर में रहू कि न रहू? जा एहिमे हमरा के पूछै छियै रहे के मन हो त रह जाय के मन हो त जो हमरा कोन मतलब। ए जनतियो तोरा दिया ना कि एहन बाद में निकलबे ना कथी हम कहियो अभी कथी बाजू सब सार हमरे गलती के सजाए हमरा मिल रहली बुझली। ये के चटकन देबो ना कि मुंह लाल भ जेतो गई कला कहली रे कोर फुट्टा केकरा कहली गई हमरा आइ दिन से गई कहली ने त ई छत्ता जाऊ तेकरा छील देबो। एना कैला करै छी टोला समाज के लोग के एको गो निमन कही बहरा जाइ छी कोनो काम करे हमरा रहै छी कही केहन छै रे सार बहु से मारि खाइ छै बहु नहु कंट्रोल में तो 20 रंग के बात कही। संपत्ति के लोभ नहीं हमरा जे अहाँ के दे देलियै हमरा चाहबो न करी हम इतने चाहे छी हंसी खुशी से घर में रहू। हे टोला समाज के आदमी कथी कहे है नहीं कहे ने उ गेले भार में हमरा ककरो से नहीं मतलब है आ जमीन है ने पूरा हमरा नाम पर हमरा जत मन हेतै तत जेबै जे मन हेतै से करबै तोरा घर में रहे के हो त रह आ नहीं रहे के हो त जो आ रहे के हो त मुंह बंद क कर मुंह लागल बजे के कोशिश में नहीं कर। एगो बिजली रहे हमरा से नजर उठा के बात न करे अहाँ हमरा छाती पर बैठ के दालि दर्री छी न कोनो बात अभी अहाँ के समय हब देखै छी कोर फुटा एक के लात मारबो ना कि ओंघा के चल जेबी बारी में कथी तोरा मन में चले हो से हम नहीं बुझै छ मन हो बिजली के ले घर में हमरा जीते जिंदगी नहीं देखै छी सब चीज नाम पर करा लेलियो हम बुझै छले कोर फुटा तू बिजली के नाम लेबे करबी आ बिजली ल जेबे करबी तै दुआरे हम ई सब कर लियो तोरा। देख तू संपत्ति नाम पर करा लेले कई बेर कहियो हमरा से नहीं तकलीफ तू निमन से रह न घर में त हम निमन से रहै छियै त कथी छी अहाँ? अच्छा न कोनो बात जेना मन होइए तेना रहू एहि घर में अहीं के घर हो बुझ हमरा 20 रुपया कम से कम दू हमर कपड़ा फाटि गेल हौ सुइया धागा लबै छी कीन के। 20 रुपया तोरा दिया धागा सुइया लेबे कपड़ा सिबे कोर फुटा सेहता लगले रह जेतो हमरा से 5 रुपया ले ले जो निकल अंगना से भीख मांग के ला आ चाहे कुछो क के ला हमरा नहीं है मतलब लकबा वाला तेना खाए नहीं तेना टुघरी बेमारी पकड़ लेने एकरा चरनी तो सही में दे आ एकरा मन पैसा दे कोई फुटा मोरो नहीं चाहे भगवान हमर घर वाला मोर जाए हमरा नहीं चाहिए हम घर वाला। घर में तो साफे तरकारी सब सठि गेलै जाइ छी हटिया में ल लेबै अभी तो हटिया लगले होते। बुझाइ छै बेर भ गेलै सब कोइ चलि गेल हेतै हटिया हमही रहि गेल छियै। हटिया में तरकारी सब कते महग भ गेल आजकल से नहि जाय। कनिया सुन त कनि उम्हर। ए मामा कथी कहै छथिन? एन्हर सुन न कथी कहै छियै। गोर लागै छी मामा। खुशी रह। कथी कहै छथिन? उम्हर कतऽ जाइ छ झोरा घंटी लऽ कऽ? हटिया जाइ छी मामा तरकारी सब लाबऽ। कनिया हम तऽ जाही वाला छलियै लेकिन तू भने भेट गेल। तू सब जे करै छ से नीक कऽ रहल छ। हिनकर कह के मतलब कथी है मामा? हमर कह के मतलब ई है, एकटा अनाथ बच्चा के घर से भगा दे छ, पागल बता बना दे छ, की तोरा सब की बढ़िया बुझा रहल है? मामा एहिमे हमर कोन कसूर? हम के नचिया जे करे से उ दुनू प्राणी मिल के करे है। उ सब तो हमरो पागल बना देने रहे, घर से बेघर कर देने है। हम कथी कर सकै छी? हम तो बेबस भ गेल छियै। कनिया जब तू ई बात कहि रहल छ कि हमरो घर से बेघर कर देलकै, त तू सब अते दिन से हाथ पा धऽ के केला बैठल छ? इधर तोरा भगा दे, एम्हर हमरा भगिनी के भगा दे, आ चुप बैठला से कते दिन काम चलता? ताहि दुआरे कुछ करऽ पड़ता, कुछ सोच। एहिमे हम कथी कर सकै छी मामा? आइ कोनो हमर हाथ जुइत छै? उ घर में फरमाइश करे है, जे मन से करे छे। आ मर्दाबा कते पागल छले, जते धन संपत्ति रहे जो ओहि सौतीन के नाम पर कह देलकै, तऽ ओकरा जे जे मन होइ छै से करे छै। मर्दबो के उंगरी पर नचाबै छै। ननैद रहे एकटा, ओकरो घर से बाहर कऽ देने है, कतऽ है नहीं से की जाने गेलियै। जहिना उ घर से बाहर केलकै या, घरवाली जेना नचबै तेना नचे है। तू हमरा नहीं चिन्हलकै या, अखन तक ओ हमरा मिलले नहीं। अगर जखनी हमरा मिल गेलै तऽ जूता से ओकरा हम जुतिएबै। मामा जे जेहने करनी करते ओहने फल पाबतै ना। धन संपत्ति ओकरा नाम कऽ देलकै, आ मौगी के लात मुक्का मर्जात से खाइ छै रहै छै। हम कथी करबै? हाँ उ चीज नीक भऽ रहल है, लात जूता खाए है, मर्जात से रहै है, बहुत नीक भऽ रहल है। एकटा वएह छलै ओकर घरवाली कि तूहू चलगा जे सबटा संपत्ति ओकरा नाम पर लिख देलकै। अगर संपत्ति के हिस्सेदार रहै तऽ तूहू छ, जतेक उ है ततेक तूहू छ, तऽ तोरो नाम पर लिखक चाही ने कि जे मर्जी भेलै से कऽ देली, भऽ गेलै। भने मारे है लात जूता, बहुत नीक लागि रहल है हमरा, तऽ आत्मा बहुत खुश है। हम कथी कऽ सकै छी मामा? ने आगू नाथ है ने हमरा पाछू पाघा है, तऽ की करबै? मर्दबा सबटा धन संपत्ति ओकरा लिख देलकै, हमरा नहि देलकै, हमरा साथ छल केलकै। आ गामोके आदमी सब तेहने छै, सब ओकरे सपोर्ट केलकै, ओकरे दिशा भऽ गेलै। तऽ ओकरा दुनू प्राणीसँ हम लड़ सकबै जे सम्पत्तिके हक हिस्सा मांगबै हम? मामा अपन हम घरसँ निकलि गेल छियै। देखऽ कन्या, हाथ पर हाथ धऽ कऽ बैठला से काम चलैवला नहि है, कुछ सोच। ओना तो कानून के नजर में पहिला घरवाली तू ही छ, ज्यादा अधिकार तोरे है, तू कानून से लड़ि कऽ लऽ सकै छह हक हिस्सा। अगर ताहिके लेल तू तैयारी छ तऽ तोरा संग दैके लेल हम 24 घंटा तैयारी छियै। ठीक है मामा, यदि ई हमरा सपोर्ट करथिन तऽ हमरा जे करऽ पड़तै से करबै। अच्छा कन्या जा तू अखनी, हटिया के लेट होइ है, हम एक दिन टाइम मिला कऽ अबै छ तोरा घरे आ बैठ कऽ जे है ने बात विचार कऽ लेब जे केना की करे के होते मामा। ठीक है जा। लेकिन मामा हिनका कथी कहबनि? दुलारी घर छोड़ के कतऽ चलि गेल छै, नहि चलि गेल छै, से हमरा बड़ टेंशन होइत रहै छै, ओकरे चिंता लागल रहै छै। कनिया तू दुलारी ला चिंता नहीं करी। हम खोजियो के लिए मामा, लेकिन हमरा कुछो नहीं पता चललै। सब कुछ पता चलि गेल है, तू साफे चिंता नहीं कर। दुलारी हमरा घरे है। हिनका घरे है? हाँ, वो एकदम ठीक है, बहुत नीक जगह है। तो मामा पहले किया न कहलखिन अते हम ओकरा खोजलियै गो। अरे ठीक है, तोरा जानकारी भ गेल ने, आब नहीं खोजी है, जा तोरो लेट होया, हमरो अखन लेट। हाँ तो मामा बहुत बहुत धन्यवाद मामा। जा तेरी गाड़ियों में कथी भ जाए थान लगे, कहियो काल परेशान कर दे स्टार्ट। अरे भाई बिजली भेंट भेल रहलो कहलिए ओकरा? हो भैया भेंट तऽ भेल छलै, कहलिए। कथी कहलको तऽ? ओ भैया भेटल तऽ छलै बुझलऽ, लेकिन कहली भाभी कहाँ बात मानै छ, कहै कि नहि हम नहि जेबै घरमे, नहि जेबै ओकरा लग, बुझलऽ। तू सब तऽ पहिनते छ अपने गलती केने, तऽ आब कथी कहै छ? भेंट हमरो रहल भेल, घरे आयल रहलियै बुझले, काम रहलियै करे, पोठिया न है बुझाइ यहाँ तो ओकर साथे नौकरी में रखी न रखले तो काम रहलियै करैत घरे बुझले। तो कथी कहियो हम तोरा, कहलियै सब बात, ताले हमर छोटके कनिया चलि एलियै, कहलियै सब गड़बड़ा गेल बुझले। कोन पाप हमरा लागि गेल बुझी, देखी कहाँ के बात कहाँ कहै छी हम तोरा। जाहि समय में ओकरा ढौआ के जरूरी रहे बुझले, हेल्प हमरा करे के चाही, तो हम पोठिया के झांसा में फंसा के ओकरा नौकरी में राखि लेलियै, एग्रीमेंट करा लेलियै बुझले। पाप तो हम एते बाबा कैले छियै ने कि हमरा बुझाइ एहने ठीक छियौ, हम बोललियै एहने ठीक छियौ। भैया तू ओते निराश नहीं होबो बुझलह, एक बेर बिजली भाभी ओते खराब नहीं है, दिल के पत्थर नहीं है भैया कि तोहर बात नहीं मानते। वो भले पी तकरा लहरल है ने अभी, तो धीरे धीरे अपने मानते बात बुझलह, हम तो टेंशन नहीं। देखिए हम बुझै छी बिजली बढ़िया है, बिजली लगी नहीं टेंशन, टेंशन तो हमरा अभी ई दे रहल हो फ्रूटी बुझले। कथी कर रही तोरा से? अरे खाए पिए न दे निमन से बुझले, घरे ओकरे सेवा पानी कर, दुइयो बरिस हो गेलै कपड़ा न किनले हम अपन, कहलियै ढौआ दो कपड़ा किनेला तो सेहो न। बुझले 20 रुपया सुइया धागा ला न हमरा दैया तहाँ तक विपद पड़ल हब अभी। जब ओना करे ह मरद छ कि मौगी तू हैं चार मुठ्ठा नहीं होना देलक रा हमर हिम्मते न काम करै छै ओकरा मारियो के ना मन त होइया दू टुकड़ी काट देती सोझे कोदारी लेकिन कथी करू कथी करू मौगी तेज पुलिस में जाके कंप्लेन लिखा देत ले जात मार के 9 गधया के मार मारत पुलिस हमरा बुझले तैला रहे छी चुप पे आ रहली पबनी त्योहार कपड़ा न अच्छा रह जाबे एहनो हम की भैया एनी सुन है तोरा हम जींस किन देबो बुझला ताले हमरे वाला शर्ट ल जा तू बुझला रह दे रे भाई रह दे। आ ओहन भ के तू हमरा जेठ भ के कहि देला त हमरा न लेबे रे जब हमर तू न जानी छै बात मन घर वाली जे जान जा तू न कहि कि शर्ट ले लियो हम तोरा से त हमरा त मारबे करत आ तोरो न छोड़ तोरो गरिया तोरे तैला हम एहने गुजार लेबे हमरा जे गाड़ि देल कने जे दिन आ ते दिना कल्ला पकड़ के चीर देबो तोहर घर वाली हेतै से की हैं तू बर्दाश्त करब हम थोड़ी निकल लेबे हां तोरा कथी कही आब तोरे मन है तोरे हम जुतिएती अभी बुझला लेकिन की कर तू तो जेठ छ हमरा मारि नहीं छी मारि नहीं सकै छी एक थप्पड़ समझाबिया ते दिन एके गो बात बुझ ले इनरजीत हमर समय खराब चल रहल जान बुझ के तू खराब केल भैया बुझला कोनो खराब नहीं चल खाना खेना छ कि भूखले छ चल कथो होटल में खा लेब कनिका चलो चलो खिया दी चल त के कहै छ त कथी कहिया चलो चल भूखो लागले रहल चल। यौ अहाँ त एक नंबर के पागल छी कोन जरूरत छल आबे के आइ भेट उठ क के कथी होई है। यौ दुलारी अहाँ केहन बात बजै छी यौ अहाँ के हम कते दिन से नहीं देखने छली ने हमरा मन त पूरा बेचैनी जगह करै छल केना न केना करै छली अहाँ के देखऽ के लागी ओइसे एली के भेंट करै ला बुझलियै। आ यौ फोन पर त बात करबे करै छलियै आ भेटे के एहन कोन जरूरत छलै आइ आ कहूँ मामा त जानते हमर त हमरा बारे में कथी सोचते आइ। अहाँ के मामा कथी चील हा कि कौआ जतन न तत देख लेती एहि दोगा में केना के देखती यौ उ देखते तब ने कोनो बात। आ यौ आब त भेट लेली नै आब त मन भरि गेल आब जाओ जल्दी से यहाँ से। आइयो एते धरफराइ छी केला कि आब चलब हमरा जरे हम नहीं जाएब जाओ ना अहाँ। केहन बात करै छी कते दिन के बाद भेटली के चलू न कतौ नाश्तो उस्तो करै छी। नहीं यौ हम नहीं नाश्ता करब अहाँ बेसी अथी नहीं करब अहाँ के अहाँ जोरे एते बात में हम नहीं सकब जाओ चुपचाप। पागल छियै बैठू ना केओ देखती त कथी कहती जाओ ना यहाँ से। बैठू बैठू यो यो दुलारी ई त सुनबो करे है वो कौन आदमी था नहीं ले। अच्छा ठीक है दोसर दिन एकदम जा नहीं देबो ए सार बावलो तो वही लथे। कतऽ चलि गेलियै नहि अगने में है नहि दूरे पर नहि घर सब में है गेलै तऽ गेलै कतऽ आ जबकि कहि देने छियै कि बौआ गे अगने में रहे चाहे दूरे पर रहे ऐसे फाइल कतौ नहीं है तो यही कतऽ चलि जाइ है थाहे नहि लगैया। केकरो अगना में गेल है तऽ हम अगना घर में केकरा गए दुलारी। हाँ मामा कतऽ तू गेल छली गए सगतर हम खोजि लेलियौ तू कतौ मिले नहीं छलग। हो कहाँ कतौ गेल छलिया आ बड़की मामी नहीं ह एकरे घरे गेल छलिया। गे ओकरा और के घरे तू कैला जाइ छी तू जानै छी केहन आदमी है हमरा से ओकरा से कोनो तो दुश्मनी चले है आ ओकरा घर जाइ छी कहीं कुछ में फंसा देतौ जे कुछ चोराइए के लगल तब की करबी से कह। हाँ मामा तू सब दे दिया छ तो तोरा सबके झगड़ा भेल तैसे तू एका घरे नहीं आबे जाए छ ने। हाँ हमरा कोन झगड़ा लड़ाई भेली से हम नहीं जे एका घरे आ एना तू तो बड़की मामी हमरा कहियो फंसेबो नहीं करते। गे बौआ से बात नहीं तू बड़की मामी के नीमन जका नहीं चिन्हली है वो एक नंबर के नगर नटिन है। छोड़ा ई बात सब केहनो है नहीं तू अपना घर में नंगटिन है आ कहते एगो बात तू कतऽ गेल छलह। हम बाजार दिसन गेल छलियै आ बम बम के जेठकी कनिया ने ह वएह मिल गेलै तऽ तोरे बारे में पूछै छलियै तऽ ओकरा सबके थाह नहि छै तू एहिए छी तऽ हम कहलियै कि हमरा घर है ओना ओ सब बेचैन छलै भेल तोरा खोजैत खोजैत ओही मैटर पर गपशप करऽ लगलियै तऽ कनि लेट लागि गेलियै। आइ आइ हम मामा बड़की भौजी छलह भेटल। हाँ कथी कहै छलह। कथी कहै छलियै तोरे दिया तऽ पूछै छलियै जे कतऽ है कतऽ नहि। ठीक भऽ गेल बड़की भौजी। हाँ बड़ बढ़िआँ बातचीत हमरा संग केलकै हम मामा बड़की भौजी से भेटैके बहुते मन करी हमरा। अच्छा तू हड़बड़ो नहीं, तोरा हम बड़की भौजी से भेटा देबो, सबसे भेटा देबो गे। अच्छा छलिए ने बड़की भौजी? बड निमन जका है। आइ हो मामा, बड़की भौजी बम बम भैया लाई कि पोठिया घर है अभी? से चीज तो हमरा नहीं मालूम है, लेकिन कहै छलै जे घर से हमरा बाहर कऽ देने है, तो एकर मतलब हमरा बुझाय घर पर नहीं रहे, तब नहीं गप कहलकै यार। मामा हो, बिजली भौजी के साथ बम बम भैया बहुते गलत केलकै, आ धन के पोठिया, उ पोठिया नहीं रहते नहीं तो बिजली भौजी आज जिंदो नहीं रहते। छोड़ उ सब टेंशन तू नहीं ले, चल लग रहा है एक कप चाय बना दे हमरा ले। अच्छा ठीक है, हम आबै छी। बाप रे बा, आइ बैठ गेली हम। आ मामा धोखो से बुझि जेतै कि ओहि कोटफुटा जोरे हम भेटे गेल छलियै तऽ हमरा बारेमे की सोचतै। कहैत रहै छै कोटफुटाके नहि भेटला तऽ कहैत रही आब नहि भेटे। बाबा जी बनली हो, बाबा जी बनली हो, बाबा जी बनली, हथिया के झटक में बाबा जी बनली, गैचा मारली, पोठी मारली और मारली बुआरी, आ एक गो डेढ़बा पर 9 गो सोहारी, बाबा जी बनली, हथिया के झटक में बाबा जी बनली। आ केहन मौगी छै हमरे मर्दावा से खाली काम करे छै, जेने मन होतौ तेने काम करबो, आधा बाहर आधा लागले छोड़ देबो, तू घर में बैठ के पलंगड़ी बस सुतल रहबे, आ मर्दावा तोर घर बहार देतौ, तोर कपड़ा खींच देतौ, कपड़ा के बच्चा सब खींच देतौ। मौगी आइ काल्हि के बड़ी तेज हब। चाची कथी के तरकारी करी छी आइ? कनका बाटी में रह देबियै चाची, बाहर के अबै छी तऽ खाय वहीं के घरे। तैयार में कत्ते है का गंदा लागल, बाहर ने नहीं एहने छोड़ दे, मर्दावा के कुछो नहीं फुराई। इस सार के बेटी फुरूटी रावण खानदान हब, एक ठोक माया दरेग नहीं मौगी के मन देखे में केहनी करके भी हम जे जनती है एहन होइतै बाद में हमरा दुख देत, एकरा लेती घरे कहियो मार देती वो नहीं। मौगी गहुमन गहुमन बुझलिए, अपनो पर परिवार के देखे ना चाहे छै, कहै छै कहिया डस के खत्म कर दू एकरा, सब संपत्ति हो जाए हमर, बैठ के खाए घी पियब गे। ये तोहर सपना न हो तो भगवानो है दुनिया, तिरजट्टा के मौत मरबे, तिरजट्टा के मौत तू देखित रह। कुत्ता हम नहीं छियो अंगना में तो हमर बुराई करे छै, हमरा प्रति एते तोरा अथी हो, जते भराक हो मन में निकाल पूरा तोरा हम आइए हम छोड़ा दै छियै बुराई करनाइ। अही धरती पर स्वर्ग न रखे, जे जेहन कर्म करते तेहन फल जाए। मतारी बेटी दुनू राक्षस निये हो बाप न कह, जेने है थम न जेने हर तेहने ठेठा, जेने बाप तेहने बेटा, दुनू मतारी बेटी जाले। एकर मतारी कथी कहियो के छै, दूर रुक ना बाहर न देबे अगना, बहु आय त मारत हमरा। मतारी भरि गांव ओकर झगड़ा लगबै छै, ओकर बेटी यहाँ साई के सुख से न रह दै छै घर में। हम न जानी छियै केहन कैसिनिया हो गेल छबै, मन तो होइत रहिए करिकबी के करेंट में सटा के मारि देती। सोचे कथी हम कहू, बाबू बाबू अरे दादा रे बाबू कथी भेल? आई बजर वाला कोर फुट्टा हम करिकबी छियै, हमरा करेंट में लगा के तू मारबी, हमर मतार बड़ खराब, तो हमर मतार बड़ चिकन हो रोलक बाबा। आदिया कहाँ रहली कथू बजे मर्दनापुर वाले खेत में घास काट ले एक रहली के करेंट में सटा के मार देबो जे हमरा खेत में टपबे त। ए हम अहाँ के पागल देखाय छी, बुद्धू देखाय छी। ना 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 बुराई करे अकेले हमर मताई क्रिया का के कहै छी तोरे बारे में न रहलियो बुराई करे, तब अपने घर वाले के बारे में बुराई करबे। हमर मताई मर जा, तोर my मर जाए, हम न रहलियो के मर जाए, कहीं हमर my मर जाए, हमर my त हेराइए गेली का बाबू कहीं ना मर जाए। सुनो ना दुन्नू परानी जाके न मार, चोट लगी बात फोन करा मर्दनापुर वाले ओकर मर्दावा दुन्नू अपना खेत में जाके घास काट ले छी, एकरे गाड़ी रहली देत बात बुझू ना। त तू कह ना कोई फुट्टा नहीं तम भागल ग लकवा वाला ये त बाप से भेंट करा देते, बाप ला भगले केना कहै छले करेंट में सटा के मारि देबै, आइ औते त राति में एकरा सटा के मारि देबै लकवा वाला बजर वाला कोई जाइ छी इनरजीत बौआके मोबाइल दऽ देबै, बहुते खान भऽ गेलै तभिते मोबाइल देने रहै। पठियासँ तऽ नीक बेजा बात कइए लेलियै, ओकर महतारी नीको भऽ गेलै, हॉस्पिटलसँ घर चलि गेलै। आब दऽ आबै छी। जा फेर फोन कऽ देलकै, अभी तऽ बात के नहीं रहल। हाँ कथी भेल? अभी तऽ अहाँ बात के नहीं रहियै। कथी गे my गे my, आइए केना भऽ गेलै? हे मुँह नहीं ताकू, कोनो जरूरी नहीं छै धामी गुनी लऽ कऽ जाइके, चुपचाप माइके हॉस्पिटल लऽ कऽ जाओ। ये अहाँ बात कैले नहीं बुझै छियै, अहाँ दोसर के बात नहीं सुनू। धामी गुनी के चक्कर में रहबै ने तऽ my हाथ से बेहाथ भऽ जायत। चुपचाप हॉस्पिटल लऽ जाओ, न होइए तऽ एम्बुलेंस बोला लिअ ना। हाय अहाँके my तऽ कते बढ़िया कहलियै, भऽ गेलै, केना हो गेलै? होते होते अहाँ जाओ, हम अहाँके फोन करब। ठीक है, हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबै, हम कथी करू या नहीं करू। एना करै छियै, हमहूँ चलि जाइ छियै हॉस्पिटल, ओकरा महतारी से भेंट घाट कऽ लेबै। नहीं हम चलि गेलियै हॉस्पिटल तऽ ओकर बाप महतारी हमरा बारेमे कथी सोचतै? आ गाम समाजके आदमी तऽ ओहिने तऽ हमरा पर एक सए आरोप लगेने है, लाल छन लगेने। हम नहीं जेबै, पठियाके पैसाके जरूरी और नहीं पड़ि जाए, कथी करू? सबसँ पहिले एना करै छियै, इनरजीत बौआके मोबाइल दऽ आबै छै, ओकर बाद सोचबै केना करैके है नहीं करैके। हरामी मौगी, कनको इज्जत प्रतिष्ठा नाम के चीज नहीं मौगी के मन का तो झाड़ुए झाड़ुए मारलक। एक ठोप न भैलो करिए ये मौगी, की करते न करते कहाँ फंस गेली हम। हे भगवान कथी कहियो रे भाई, बहुते मारल को हमर घर वाले हमरा मारल का। हाँ आयो भैया, ओते दिन से सुनै छलियै कि बात कहीं नहीं कहै है, खाय पिए में तकलीफ दे है, पेनहर ओढ़ में दिक्कत दे, आब तोरा मारबो करे है? मारबे करे छै, झाड़ुए झाड़ुए मारलक बुझले। कैला अपने मने कथी सोचे छै? हरे अपने मने कहीं से अभी अपने मने मारिए बुझले। साइड भऽ जा, साइड भऽ जा। न पिटिए देती तैयो न कोनो बात, एकदम हम बहुत से परेशान छी। मौगी के मन की है जे आब हम घर छोड़ के चलि जाए चाहे मरि जाए बुझले, संपत्ति हो जाए मौगी के, घर में बैठ के खाए खा ले। आइ तू जे मरि जाबह चाहे कतौ चलि जाब तो ककरा धके रहता? देख भाई तू मुखिया के कहे चाहे केस कर अदालत जाए, मौगी से हमरा छुट्टा पत्र करा दे, हम न रहबू एकरा जोरे। ओ भैया तू जे कैसे छुट्टा पत्र करा दिए के लागी केना होतो? आय सब कुछ तो एकरा नाम से कह देने से आब कथी होता? एकेटा उपाय है कि जाके पुलिस चौकी में निवेदन जाके लिखा। पुलिस प्रशासन में जा, हम कथी कहै छियो, गुंडे लगा के मरवा देती मौगी के सोचे। तो लाबो ना बेसी नहीं 10,000 रुपया, हाँ तो भ जाता काम। हमरा अपना खाइला तभी ढोवे न होय रुपया, 10,000 कहाँ से देबो तोरा? तू कोनो उपाय करा दे न बिसरबो तोरा कहियो जीवन में, जे कहबे से कह देबो। आयो भैया तो हम तोरा कोन उपाय करा दिए कह ना, हम कथी करिए? बिजलियो भाभी के सब कुछ कहबे करै छी लेकिन ओहो नहीं बात बुझी तो हम कथी करिए? हैं एकेटा बात है कि गोर होब चाहे जेना होब तेना तोरा ओकरे मनबा पड़ता, तोरा वएह उधार करता बुझलह, और कोई नहीं कर सके है। बिजलियो मुँह फेर लेले हमरा से बाते न कर छी त केना मनैयो ओकरा? तो कतऽ जाइ छै ओनी में? हाँ कहाँ जाबे ने बौआइ छी घूमे छी, भूखो लागल हब, खइबो न केली, बाहर रहली अगना तबे आके पीटे लागल मौगी। अच्छा चलो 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 हमरा घरे चलो, खा लिअ चलो। हेलो हाँ बोलू ने यौ, केला ने बोलै छियै? यौ अहाँ तऽ हमरा पकड़ाइयो देबै, बार बार कहै छी मोबाइल में फोन नहीं करे के लागी, अहाँ केना फोन करै छियै? नहीं जानै छी हमर मामा के मोबाइल छै। यौ अहाँ कहै छियै फोन नहीं करे के लागी, ने रात के बात करै छी ने दिन के बात करै छी, तब केना होतै? आ नहि हम बात करै छी ने तऽ हमरा एको रत्ती निमन नहीं लगै बुझलियै? यौ मन तऽ हमरो नहीं लगै है, मगर कथी करू मजबूर छी, हमर मोबाइल थोड़ी छै। आँय ए अहूँके नहीं मन लगे है? अच्छा ठीक है, एगो बात पूछू दुलारी? हाँ पूछू ना, कौन बात है? कहली ग अहाँ हमरा से तऽ प्यार करै छियै तऽ शादी करबै ने? यौ शादी करे के तऽ हमर पूरा मन छै, मगर अहीं पर हमर डाउट मारैत रही बा कि अहाँ शादी करबै कि नहीं करबै। यौ केहन बात बजै छी दुलारी, हमरा शादी करऽ के नहीं रहितै तऽ अहाँके हम पूछबे करितियै। एकटा बात कहू तऽ, हम प्यार करै छी अहाँ से आ शादी करबै कि दोसर से? एहन बात नहीं बजू आ एहन बातो नहीं सोचब कोनो। एगो बात कहू तऽ चंदन यै, अहाँ कहै छी एते प्यार करै छी अहाँ से, तऽ हम हेरा गेल रहियै तऽ अहाँ हमरा खोजियै, टेंशन होइए अहाँ क्या? यौ केहन बात बजै छी अहाँ यौ, एहन बात हम अहाँके बारेमे जब हम बुझलियै ने, हम तऽ 2-3 दिन तक खाना नहीं खेलियै आ कतऽ कतऽ नहि अहाँके खोजलियै। बादमे खोजते खोजते पता लगबैत लगबैत अहाँ मामाके नंबर पता लागल। तब हम अहाँ जरे बात केली, बुझलियै? यौ अहूँ के हम बड मानै। हेलो हेलो बाबा, हमरा बुझाय एकर मामा है। फोन काट फोन कट देतै। कैसे लगे? कहाँ केओ छलिया, हमर साथी छले फोन के। साथी छलो फोन के त हमरा से नहीं बात कर सके है, केला काट देलकै? पता नहीं, अब हमरे से काट देलकै, हमरा की पता। जब तू साथी से बात करै छी, अगनो में बैठ के बात कर सकै छी ना? ई बाड़ी में केला छी? साथी छलो कि कोनो लड़का से बात करै छलियै? नहीं नहीं मामा, साथी छलिया, लड़का कहाँ छलिया। देख ले दुलारी, एकटा बात हम तोरा कहि दै छियौ, हम सब छी इज्जतदार आदमी। अगर कोनो तरह के जे हमरा इज्जत पर धक्का पड़लै तऽ हम बहुत खराब आदमी छियै, से सुनि ले, नीक नहि मानबो। एहि लए तू खुश रह चाहे नाराज रह। ई साथी तोहर कतऽ के छलौ? ओहि टोला के छलौ। तऽ ओहि टोला के छै, ओहि टोला के, तऽ तू हमर नंबर ओकरा सबके चला देलियै? अपने लऽ लेलकै। अपने लऽ ले है? हमरा तू पागल समझै छै? जो चुपचाप अगना। कतबो समझबै छै तऽ बाते बुझै लए तैयारी नहि। पागल सब कहि के माथा हमरा घसका के छोड़ि देलकै। ई एकर साथी है के? ई तऽ बहुत दिन पहिले है, फेर एकर साथी पता नहि अब के है के नहि। हाँ my, गोर लगै छियौ, बज न गैया, बाज नहीं आबै हौ, ताबर नहीं काम करे हौ। गै माय, तू कैला झूठो फूसो के टेंशन लै छी हमरा लागी? गई उ घरो में ओकरा आनि लेतै ने हमर सौतीन के, तू हमरा कुछो नहीं कर सकते। हाँ गे my, जब हम ओकर जते खेत पथार छलै, जमीन छलै, पूरा हम अपना नाम पकड़ा लेली, हम तो एकरा एको धूर नहीं छोड़ने छियै। हाँ तो उ केना के औतै? औबे ने करतै उ अपने, कैला कुछो हेबे नहीं, तू कैला औतै? गे my, मर्दाबा लौतै ओकरा एहि मौगी के घर में, सो हमरा से बिन पूछल आ ये झाड़ुए झाड़ुए मारलिए भगल है। हाँ लाइव जे लेलकै ने, कल्ला पर मसाला पिसबै कोन फुट्टा के, हम ही छियै। नहीं नहीं my, अभी नहीं एबो हम। गे my, बात तो बुझ तू, देखी अभी ते हम चलि एबो, मरद पर के विश्वास करे? अभी ते चलि जेबो तऽ ई सौतीन कानि लेतौ ओहि जा। हाँ ताहि दुआरे कहै छियौ हम 6 महीना नहीं एबो, जते खेत पथार है ने जमीन और जमा बेच लै छियै, आ तब एबो तऽ शहरेमे घर बान्हब आ ओनिए रहब सब मायधिन। हाँ तू तऽ हमर बाते नहि बुझैत रहै छी। गै माय, हम जे बियाह करलियौ तऽ तू आ बाबू और कथी कहै छली, दू बहुआ हौ, केना के रहतै, केना के बास हेतै। गै माय, हम कुछो सोचि कऽ हम एहि घरमे एलियै। हाँ तऽ तोरा मन कथी बुझाइ छलौ? आब हम जे लए आयल छलियै से हमरा भेट गेलै, तऽ हम कथी करबै? ताहि दुआरे कहै छियौ 6 महीना मात्रे रहऽ दे। गै हमरा के मारतै माय? कोन टोला पड़ोसा के लोग गै? झोंटबे करबै हम टोला पड़ोसा लोकके, हमरा नहि यऽ केकरोसँ मतलब। हाँ जाहि दिन हमरा देहमे हाथ लगा देलकै ने, ताहि दिन हम पुलिसके घूस खिया कऽ जमा के हम जेलमे ढोकवा देबै। तऽ कथी मन बुझाइ हौ? ई जे हौ का मेझमानमा तोहर सन लहबा खोतावला, उ तऽ हमरा देख कऽ थर थर कपे, तऽ कथी मन बुझाइ हौ? गै माय, तोरा लग छोटका मोबाइल हौ ने? हाँ तऽ ताले बात कर, आ हम एबो ने तऽ तोरा हम एगो बड़का मोबाइल कीन देबौ, तोरा जेहा पसन्द हेतौ ने सेहा कीन देबौ। होतै माय, ले राख, हम जाइ छियौ। भाई खाना लेकिन बड़ी जबरदस्त खियैले तू। भरि मन खेलक नहि? भरि पेट खैली। एहन खाना खैला हमरा बुझ के 6-7 महीना रहलू हो गया, बुझले रे। अखरा नून आ रोटी हमर घरवाली छिपा के ठेल दै छै, कहै छै खैबे तऽ खो, न तऽ घर से जो, तेना कहै छै। आइ हो ओहो एहने खाइए, नूने रोटी खाइ छलक। कैला बोलबी छै हमरा, तबा रहै छी भरि दिन चूल्ही पर चढ़ले, ओकरा लागी छन छन तरुआ छानि छानि के कहतौ, माउस के बुट्टी सब नोच नोच के खाए हमरा आगू में। हम मांगे जब करछुल लेके रस उठा के छिपा में धऽ दे, भगा दे हमरा। आयो भैया एगो बात कहता, तू कते दिना दोसर गोरा या मांग चांग के खेबे, कते दिना तोरा दोसर के खाना खिया देता है? रे भाई, रे भगवान जेहने रहते लिखले तेहने न करबे। हम कोनो खुशी से अबै छी तोरा घरे के? से तऽ नहीं अबै छी। कि दुख पड़ल होबे तब न अबै छी, घरवाली मारैया पीटैया तब न तोरा ल अबै छी। एगो बात कह, अभी बेसी दिन न चलतो, अब हमहूँ कथू सोचै छियै, मन होइए कथी कहियौ, कथी बाबाजी बन के कोनो कुट्टी में पकड़ लेती। कैला बिजली के जाइ छी बात कहे तो बिजली मुँह फेर लिया हमरा से, फ्रूटी दिया तो जनबे कर छी, पूरा गांव समाज जने छी केहन हो गेलै। तैला बाबाजीए बनला में हमरा फायदा हो, न तो वरना हमर पाप न कटे वाला। हो भैया बाबाजी नहीं बनो बुझला, कतौ बरू चलि जा काम धंधा करिया। आब केकरा लागे काम धंधा हम करू रे। बिजली भौजी एला। लो बा मोबाइल ले। ए रुकू ने, ए सुनू ना भौजी, एना भैया के देख के केला मुंह घुमा लेलिए अहाँ? से देखी ना भाई रे केना मुंह घुमा लेलकै हमरा देख के। यो इनरजीत बौआ केहन मनहूस के मुंह देख लेलिए ना जे हमरा खारो होय के मन नहीं करे है। अहाँ के मोबाइल दऽ देली, कहू ने की बात? हे भौजी है एना तना नहीं मारियो, बेचारा काइयो बड़बे मारल के झाड़ियो झाड़ियो, आ कम से कम अहूँ ने एकरा समझबी तऽ केना होतै भौजी? आय बात तऽ बुझऽ के कोशिश करू। बिजली सुनू ना हमर बात, हम आब सही में सुधरि गेलियै, पहिलका बम बम न रहि गेली। हमरा बड़ पछतावा होइए जे अहाँके साथ बुरा बर्ताव कैली तैके। पछता के कोन फायदा, अहाँ नहीं पछताओ। आदमी के रिश्ता एक बेर बने है बुझलिया, एक बेर जो रिश्ता पर से भरोसा उठ जाए है ना तो दोबारा भरोसा हम नहीं करै छी। अहाँ हमरा साथ किनके केलियै, कोन दुख नहीं देलियै अहाँ? अहाँ जे गिरगिट लेखा रंग बदलै छै ना से हमरा ले नहीं बदलू, हम अहाँके सबटा चाल बुझै छी। फेर अहाँ अपना झांसा में पारऽ चाहै छी या वएह दुख तकलीफ दिअ चाहै छी? हे बिजली हम अहाँके झांसा में न पारै छी, हम दिल से अहाँके कहै छी जते दुख देलियै अहाँके ओहि सबके पछतावा हो रहल। एना मुँह न मोड़े, बल्कि जे सजाय देब तऽ सजाय हमरा मंजूर है, लेकिन हमरा छोड़ि के न जाब एहन दुख के स्थिति में। हम अहाँके कैले सजाय देब, हम अहाँके सजाय देवे वाली छी के? यो इनरजीत बौआ जे बात करे के है ना से हमरा घर आबि ना तब बात करब, हम अभी जाइ छी। हे नहीं जाओ बिजली, हमरा छोड़ि के नहीं जाओ ना तऽ मरि जायब हम कहै छी। एना नहीं करू, हमर गोर कैले पकड़ै छी, हमर गोर छोड़ू, एते बड़का पाप हमरा नहीं चढ़ाउ अहाँ। नहीं जाले अहाँ हमरा माफ न करू ताले अहाँके गोर हम न छोड़े वाला छी, भले जे करू अहाँ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।